लेलियै हन पैसा। आ एते तऽ नाश होतै सबटा जे छै घर के लूट के लऽ जेतै। ये चकलापुर वाली ये, ये ग्रुप वाला सर एलै ये, ये भागू ने ये, गे मे गे मे, ये चकलापुर वाली। की भेल, की भेल? ये ग्रुप वाला सर एलै ये, भागू। सर एलै? हाँ, ये माय के माय। ये भागू ने ये। बाप रे, ये बाप रे बाप। 4 महीना से हम ग्रुप नहि दै छी, 4 महीना से। 4 महीना से बाप दै रे। छै। हम अपना नहि दऽ रहल छै ये। बाप रे बाप। ये ओकरा छै ये, ये भुटिया कन्या कहाँ छै ये, ये भुटिया ये, ये ग्रुप वाला सर एलै, भागू ने। भागू ने ये, भागू, भागू, चलो। भागू, गे मे गे मे। माय गे। बाप रे बाप, हम तऽ कते के पैसा लऽ कऽ खा लेलियै हन। हम आइ तक नहि सधेलियै। ए, अहाँ 3 4 गो, हम तऽ 7 गो ग्रुप उठा लेलियै हन। आ लेकिन एको गो नहि। हम जब पहले सर के देखब तऽ हम जब अहाँ के कहे, अहाँ जे देखब तऽ हमरा याद कहे। हाँ। ग्रुप लोन उठा के मौगी सब छहर महर करती है। ग्रुप लोन उठा के मौगी सब छहर महर करती है। मांगते हैं जब किस्त का पैसा माई माई करती है। मांगते हैं ग्रुप का पैसा दैया दैया करती है। बुझिए, ग्रुप लोन उठा के महिला सब छहर महर कर लेती है, नाक में कान में पैर में सब में बना लेती है, हैं? और जब किस्त का पैसा मांगने के लिए जाते हैं तो आय आय उई करने लगती है का, आय हमारा सिया के मन खराब है तो हमारा बेटा के मन खराब है, आय हमको ससुर बीमार पड़ा हुआ है तो वो थोड़ा हम जानते हैं। अरे मैंने आपको पैसा दिया है तो पैसा लेने के लिए आए हैं, हमको समय पर किस्ती का पैसा दीजिए। हाँ, पहले ही मीटिंग में कह दिया जाता है कि घर में लाश पड़ा रहेगा लेकिन हमको किस्त का पैसा चाहिए तो चाहिए। हाँ, जब बात कर को बुझा वही बात पर गौर नहीं करती है का। आय, क्या गो मोगी सब है जो उठा उठा के गुबदी मारी हुई है आ किस्त का पैसा देवे नहीं करती है। क्या द्वारे हम जाते हैं, आज हम ग्रुप का पैसा लेके जाएंगे, इसके लिए कुछ भी करना पड़े। हाँ, भागू नहीं है ये, भागू नहीं है। अब नहीं है। अभी घुस, चौकी में घुस, घर में घुसो तो घर में तो देखिए ले गए। ये छोटकी ये, ये ठीक से घुसू। आम नहीं है। दाई के दाई, ये कहाँ कोन दुर्मतिया लागल जे ग्रुप के पैसा उठा उठा के तऽ शहर में अबै। बाप रे, ये केतना आवाज पा दै छियै? ये छोटिया, हम नहि पा दै छियै। ये ये बड़ी पा देत होत। है, अहाँ के, जे अहाँ जे छै से कते खा के एलियै हन जे कथी पेट खा सफा। आह, ये छोटकी जाओ, बस केता अहाँ की कहै छै हमरा? जाइ छलै बाथरूम में, अहाँ एहन बात बोल देलियै कि हम बहुते डर से चलि एलियै। है तऽ एना पा देबै ये, लगै छै कते सरल सरल ये। आइ लगै छै दूध। बाप रे बाप, आ ये दौड़लियै से हमरो पेट लगै छै हड़बड़ा गेलै, से एना भऽ गेलै। अहाँ तऽ बाजे लगा लेलियै। ये छोटकी देखे से देखा सुन गेल अहाँ के। ये की कहू, रात में आलू कोबी के सब्जी खेलियै तऽ पेट फूलि गेल, आब डर देलियै। अच्छा चुप रहू, चुप रहू। की कहू, खस्सी के मीट सब जे आनि आनि कऽ खेलियै हन ओहि दिन सँ, मुर्गा चिकन चिल्ली सब खेलियै हन, मटर पनीर खेलियै, से लगै छै हम पेट तऽ 4 गो 5 गो ग्रुप उठा लेल छियै, 5 गो। हम तऽ 7 गो कहलहुँ, 7 गो हम ग्रुप तऽ हम 10 उठेलियै। गो उठैले छी। गे दाइ, गे दाइ, देखै में छोट लेकिन अहाँके काम बड मोटगर मोटगर होइया। पैसा ले लेके सब अपन अथी गहना जेवर सब गढ़ाबै। और सब मौगी तऽ ठीक है का, लेकिन 3 गो जो छट्टल मौगी है, ललमुनिया देवी, टुनिया देवी आ बुधनी देवी। हैं, आखिरी हमरा है ललमुनिया देवी के घर पर से, टुनिया देवी के घर पर से आ बुधनी देवी के अंगना में आए हैं। हैं, ये तीनों जो है फिरार हो जाता है और क्या गो किस्ती बाकी है का। बुधनी देवी, ए बुधनी देवी, बुझिए बुझिए, नो घर में नहीं है का। बुझाता है कि हमारा कोई कह दिया होगा सामान तो फिरार हो गया होगा। हाँ, ए बुधनी देवी, देखिए कहाँ गया, कहाँ गया, बुझिए। हाँ, जरूर जरूर कोई कह दिया होगा मेरे बारे में, जरूर कोई कह दिया होगा, इसीलिए फिरार हो गया। आए, जैसे जो है टुनिया देवी और अलमुनिया देवी दोनों घर से फिरार है, उसी तरह जो है बुधनी देवी फिरार हो गया होगा। वो तीनों जो 1 नंबर का छट्टल है, तीनों 1 नंबर का छट्टल है। बुझिए बुझिए, हवा मेरा छूट रहा है, आए ये किसी और का छूट रहा है, आदमी तो है ही नहीं तो छूटेगा किसका, किसका छूटेगा। लेकिन आज हम छोड़ेंगे नहीं। हम जब तक आज पैसा नहीं लेंगे इस घर से हम वापस जाएंगे नहीं। हाँ, इसके लिए हमको बैठना क्यों ना पड़े, जा, बैठना जा। क्यों ना पड़े। कोन मर्दावा हमरा अंगना में आके बैसल है चौकी पर? है के है? आए? के छ? हम सर हैं। केकर सर? केकर सर? उठा बात कलुआ सर, घर कहाँ दुआर कहाँ, चौकी पर आके बैठ जाइ छी, कनिको लाज शर्म होया कि नहीं? रे आपके मौगी का सर हुए हम। कौन मौगी का सर? मौगी का से हम है, आप कहाँ से होंगे? हाँ? बुधिन देवी का घर यही है ना? हाँ, बुधिन देवी के हम से है। तो उसी का सर हुए हम। किसका? बुधिन देवी के। हाँ तो बुधिन देवी का कथी का बुधिन देवी का सर है? सर हुए कि हम जो है वो बच्चा है, आप टीचर है? नहीं। उसको पढ़ाते हैं? नहीं। आवाज सिखाते हैं? नहीं। एबीसीडी सिखाते हैं? अरे नहीं बाबा। कथी का सर है? हम माइक्रो फाइनेंस कंपनी का आदमी हुए, ग्रुप लोन देते हैं, अंगने अंगने घरे घरे देते हैं। गिरगिटी फाइनेंस सुनने रहिए, मकरा फाइनेंस सुनने रहिए, कुत्ता फाइनेंस सुनने रहिए, माइक्रो फाइनेंस कथी होई है? कथी होई है माइक्रो फाइनेंस? देखिए मैं बंधन ग्रुप से आया हूँ, बंधन ग्रुप से। बंधन? हाँ। नंदन सुनने रहिए, टन सुनने रहिए, ढन ढन सुनने रहिए, बंधन नाम है ग्रुप का। गुरु नाम है? हाँ। अरे हमरा कोनो ग्रुप ग्रुप नहीं चलै है, बुझलिए? हम ओहन काज नहीं करे छी, ग्रुप तुरुप वाला काज। जाओ लगे गलत अंगना में ढुक गेले, निकलो हमरा घर से। अरे बाबा सही अंगना में घुसे हैं, ग्रुप आपके नाम से नहीं है, आपके पत्नी के नाम से है ग्रुप। पत्नी के नाम से? हाँ। अरे हम आज तक तक ग्रुप लोन उठेबे नहीं केली हन। अरे आपको कैसे पता लगेगा? लाज नहीं होई यहाँ के पद छी जे, लाज नहीं होई यहाँ, धान सर पाई देली यहाँ। बकरिया खा करते हम। ला शर्म नहीं होता आपको, पाद दिए ढंग से। अरे बकरिया खा के कहते हम नहीं पादे हैं। तो क्या पादा है? आप पादे होंगे। हम पादे हैं। देखिए हमार बीवी लोन नहीं उठाती है, और लोन उठाएगी तो बीवी हमसे पूछ करके उठाएगी, समझ गए? हाँ। तो मेरा बीवी लोन तो नहीं उठाता। जाइए। अरे मौगी से तो यह काम नहीं करता है जो घर वाला से बतियाता नहीं है कोनो बात। आप आजकल के समय में जो है माइक्रो फाइनेंस कंपनी जो है महिला के नाम से ग्रुप देता है, मर्दवा को पूछबो नहीं करता, पर से उठा लेता है। है? फिर देखिए फिर आप पा दिए, फिर पा दिए, दिमाग नहीं काम करता आपको, फिर पा दिया। अरे भाई साहब हम नहीं पा दे, हम तो खाना खा के नहीं आए हैं, नाश्ता नहीं किया ग्रुप के चक्कर में। एक बात बताइए, आप नहीं पा दे, हम नहीं पा दे, तो पादा तो पादा कौन? अब कौन पादा से हम भी नहीं जानते हैं ना, हम भी नहीं जानते हैं। अरे बाप रे बाप, ये दुनिया देवी सर क्या ये देखिए, ये देखिए, ये तीनों अंदर घुस के भो तीन धन पात रहा। पकड़ा गया, पकड़ा गया। तीनों बाप रे बाप, ये देखिए तीनों मोगी के तीनों एक अथी के नहीं मती के न आ तीनों सिखल है, आ तीनों मिल के ग्रुप लेन। हां नहीं छोड़बाओ, नहीं छोड़बाओ, जा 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 जा। अरे की भागले हमरा परिवार के, हमरा बहू के की भागले? बुझाता भूत धर लिया, भूत धर लिया। हमरा पूरा घर में भूत चले ले, हमरा घर में भूत चले ले। हां तीनों का तीनों खेला जा जा जा। हम कुछ खाली देखिए, हमने कुछ खाली। जल्दबाजी में कोनो ओझा व्यवस्था कीजिए, इसको भूत छुड़वाइए ताकि हमको लोन के पैसा दे देगा। लेकिन सर एक के साथ में तीनों के केना धर के भूत, भूत एक के एगो के न धर के चाहिए। नहीं बुझेते हैं हमरा, हमको लगता है कि तीनों बहिन पा है ना, तीनों सखी सहेलिया। हाँ, इसीलिए इसको भूत धर लिया। भूत होता है तो भूत का दोष भी होगा। जा जा जा। अरे क्या चीज? हां क्या करिया के उठाओ कि बैंक से लोन उठाओ, जे करबै पकड़ा के लिए एकर पकड़ के ल जाय के त हिम्मते नै भेलै। एहन के त उल्लू बना दै छियै ग्रुप वाला सर छलै। हमर साय, हमर साय त तत्ते डरा गेलै, तत्ते डरा गेलै कि आब कहियो हमरा टकबो नै करब। लोग सब कहै छै आसान है माल जाल के रखना, जे आप माल जाल पोसे वह जाने है माल जाल के पीछे कितने मेहनत है। आ जो मेहनत नहीं करबै तो जे दूध जे खाए छै एक सेर के जे कहाँ से, अरे पैकेट वाला दूध खाते खाते देखे तबियत खराब हो गए। आ जरा खुटा में माल जाल रहे है तो वो इंसान सब निक रहे है, क्या माल जाल के सेवा करे से बड़ा मेवा मिले है, बड़ा मिले। हो काका, हो काका, ई सब छोड़ा कनी चल ना, हमरा कनिया के भूत धरल के हन, हमरा कनिए के न उ ललमुनिया के से हो, उ भुटिया है से हो, तीनों के के साथ भूत धरल के। तीन गो के एक ठास भूत हल के है। हां, आइरो ओहो में के गुरु वाला सर पैसा मांगे ला आएले ना, तो भूत खेलाए लगले ना ना करे लगले, चौकी तर में डरे छले नो के आल खेला के भूत है की आ पता नहीं कौन हमरा भूत है। बुझाए भूत तीन दियादनी होता है। हां, तीनों आके धो लेलकै हन। जना 7 सहेलिया में 7 गो बहिन रहे ना, 7 गो सहेली, तेना त बुझाय 3 सहेलिया है, 3 गो देवी लागल है भूत, आ तीनों एक के साथ मुड़ी हिला रहल हमरा है। काम बहुत है का। हे हे काका चल चल, जान बचे लाखों रुपया, काम तो होबे करते। धोतियो ने पहनी थी, ट्राउजर में थी। धोती बाद में पहिया चल, बाद में पहिया चल। चलिए चलिए कन देख ल हमरा कन्या के, बाप रे बाप, और आ भूत धेने है, कन जल्दी चला लेता। कौन सा भूत हो देखे के चल। कता हमरो जवानी आए राजा, जैसे पलट के पानी आयो के नी चलू ने के नटली करू ने, झलकता हमरो जवानी आए सुयादनी, झलकता हमरो जवानी आए केहन केहन के उल्लू बनाबू ने, केहन केहन के उल्लू बनाबू ने, बड़ा मजा लैले उल्लू बनलियै, बड़ा मजा आइले उल्लू बन। तीनों के तीनों खेलाए है। ये गीत गबै छलै का। काहे का मोरा तो उलासी जला सजला तारी गे मलिनिया आरो धला जाई चाना मालिनिया चौरी गोदी के रे बाला का बाल रे आरो धला जाई चाना आरो चौरी गोदी। देखियो मां सुखा बाबा, यो मां सुखा बाबा, देखियो कन्या कन्या के एकरो दुनु मवी के देखियो। के छा देखै छही? कोन चित्र की जाइ छी? तू के छा देखै छही? ओए नाटक करै छा। नहीं छोड़बो, नहीं छोड़बो। ओए हम सब बुझै छियौ, सब बुझै, सब बुझै छियौ, हम सब बुझै छियौ गे। ओए ए कौन भूत है ने? कौन भूत है ने? भूत है? कौन भूत है? ना ना चुड़ैल है, ना प्रेत है, ना जीन है, जिन्नात है, एकरा तो छिनर धत है। छिना धा देने है। काका, एहन केहन बात कहै छ? भूत नहीं खेलाय है त केहन बात तू भाषा बजै छ? हैं? सही भाषा बजलियो। एहि के हाँ, मतलब ई नाटक करे है। एकदम सही पकड़ ली। अच्छा ठीक है, ठीक है, देखै छी, देखै छी। ऐ, नाटक नहीं कर, बोझा के पता चल गेलै तू सब झूठे पूछ के नाटक करै छी। हमरा किया मारलकै रे? अच्छा नाटक नहीं कर छी, बौआ के मुंह में हक त। नहीं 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 नहीं, की बोले छी अहाँ? ए भूत उतर गेलै, भूत उतर गेलै। भूत उतर गेलै ना? हाँ, देखलियै ई सब ना। नाटक करे के सिखलको, के सिखलको? अरे किस्त के पैसा नहीं दिया पड़तै तै दुआरे सब जे है। सब हाँ, धरल धरल बता, तू ग्रुप केकरा से पूछ के उठलही? तू हमरा से कबर पूछलीही आ तू लोन एकरा से उठा लेलही आ सर जे पैसा मांगल त चौकी तर में घुस गेलही। हैं? आ तकर बाद डर ड्रामा करे लगली जे हमरा भूत लागले, ताकि सर घूम के चलि जाए। हां, देखा देखी से भर गांव के लोग उठबै छै त उठा ले, यहाँ से चोरा के उठेले छलियै। बुझ- आ उ ललमुनिया भो दीदी जैसे हमरा उठा हमरे बदल गेल ताखे पर। हां, ग्रुप उठा के लाली लिपस्टिक करै छी, शरम नहीं आबै है। हट। बाप रे बा, काका की कहै छ? हमरा कमाइत कमाइत ढोरी ढीला भेल है। एहि मौगी के ग्रुप उठा के चला चला के ग्रुप उठा, चला अरे चला के ग्रुप तीनों उठा, चला मौगी चला के ग्रुप देने है। हैं? तीनों मौगी आ ई घुस भुतिया आएगा। मौगी केहन खेलाय है? ई रुपया उठा उठा के की करे? यार 10 गो उठा लेनी है। मुझे 10 टा देखियो, कोई छोट खिखिर के मोट डांगर 10 टा ग्रुप उठे रे, 10 टा ग्रुप उठे छै। एकरा देखिए, एकरा देखिए, एकरा देखिए। ला शर्म नहीं होई है? हैं? विचार नहीं होई एको रत्ती। हमरा एकरा घर में क्या छै नुका ले? जाओ अपना घर में नुका। अरे दोनों जल्दी पैसा। अरे यही दोनों का दिल बाया है। के? यही यही बुद्धि देवी अगला ये है, अगला यही है, यही दोनों को दिल बाया है। यही को भरना पड़ेगा सबका पैसा, पैसा दऽ दै छी। सबका पैसा भरना पड़ेगा। तीन वाल में तो अपन पैसा दही आ दोनों के अपन लऽ जेते नहीं देते तब पकड़। पैसा दऽ दै छी। ना दोनों ना के हम लऽ जा। 4 महीना के की दोनों के लऽ जा पकड़ के। दऽ दियौ ने। तीनों आदमी का पैसा यही देगा। ई कहां से देते? यही सबके दिया ठिकाना की है ना, है। यही दिया की है। सात महीना के के उठा लै छै त हम कहाँ से देबै? तीन यौ बौआ, दऽ दियौ। दस गो लऽ हमर घर वाला भेज दियौ। ई हमर लोन के पैसा लिया आ दोनों के लऽ जा, ओते पर झाड़ू दऽ पोछा दियौ कर, ने। बर्तन सब आ घर वाला हमर भेजतै ने तऽ अहाँके दऽ देब। चलिए ऑफिस में झाड़ू पोछा लगाइएगा। हम बाद में पैसा दे देब, हम घर जाइ छी। चलिए चलिए चलिए। नहीं, नहीं, पैसा हम आ जाओ। मत ठोकी के बेटी। कहलहुँ कि अहाँ कते हैंडसम छियै, क्यूट छियै। ओ हमको पटियाने का कोशिश कर रही है। आगे के हाँ? पटिया। हम पटियाने वाला आदमी नहीं है। यो सर, यो यो सुनो, यो सर। दर्शक बंधु, अहाँ सब कथी आबै छै पीछा पीछा? देखलियै ने, ग्रुप लोन उठा उठा कऽ कर्जा नहि सधबै छलियै, एको किस्त नहि सधबै छलियै। ओहिके छर मर मीट मटन आइ आइ जे छै से नीक नीक साड़ी पहिनै छलियै, गहना गुड़िया सब घरा लै छलियै आ नहि सधबै छलियै। तकर सफल यऽ, देखियौ की भऽ गेलै। केतनो नुकेलियै, केतनो किछु भेलै, तैयो सर या ग्रुपवला लोनवला सर हमरा पकड़ि कऽ लइए जाइ छै। तऽ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी दर्शक बन्धु, जे गलती हम केलियै से अहाँ सब कखनो नहि करब। अगर अहाँ लोन ग्रुपके लोन लै छियै या कोइ भी लोन लै छियै तऽ पहिले सोचि समझि कऽ अहाँ लोन उठाउ जे हमरा सधबऽ पड़तै आ सधा सकबै कि नहि। आ नहि अगर सधेबै तऽ जे हाल हमरा भऽ रहल छै, उएह हाल अहूँ सबके हैत।